सब चीजके जोगाड़ पहिने करऽ पड़तै, बादमे करऽ लगबही तऽ नहि हेतै। आ ओहो छौड़ी जेतौ कि की करतौ, ओकरो कहि दही सबेरे आबै लए। बाबू, कहऽ पड़तै की? हम कहलियै जे चाही ने हमरा पहिले कहि दौ, तऽ हम सब ओरिया कऽ रखबै। आब वएह सब होइ छै, चाय नाश्ता फलना चिलना बिस्कुट बुझै है नहि चाह। सब करि लेने छी। अखनी सब नहि देबै चाय नाश्ता जाबे लड़का लड़की पसंद नहि हेतै, कोनो बातचीत नहि हेतै तऽ ताबे। पानिओ पियै लए नहि देतै, केना बजै दुआरि छथिन? पर हमर जे काम अछि हौ आ नहि हौ, ओ बाहर के बात हँ अछि। चाय पानि देबे करबै की? मंगनी में ओते टाका खर्चा। ओहिना जकरा चारिटा काज कुमार रहै छै तऽ खर्चा होइ छै। पापा, हम जाइ छी हॉस्पिटल, हमरा लेट भऽ रहल छै। जाइ छी तऽ जो आ समयसँ हाजिर हो, एक दिन छुट्टियो करऽ पड़तै। लोक सब आबै छै घड़ी टाइमसँ देख कऽ 10 बजे 11 बजे तकमे चलि आ, एक एक घंटा रहै है। बोलू, हॉस्पिटलमे कोनो भागल जाइ छै? बौआ, एक दिन नहि जेबै तऽ नहि हैत, नहि जाउ ने। भाभी, केना के नहि जाइए? हॉस्पिटल में 2 गो पेशेंट छै आ हमरा देखऽ पड़तै, हमर ड्यूटी छै, ताहि लागी हमरा कनि लेटे भऽ सकैया। अहाँ तऽ जो ने, तोरा लए कुछो नहि खगै छै। समयसँ लेकिन चलि आ, मेजबान आबि जेतै। जेतै ने ताबे करते अपना के गपो में लगा के तू राखिए ह, ताबे दया चलि जेतै। आ नहि से ओते हरवन नहि ने रहतै, देखै लए एलै तऽ देख कऽ ने जेतै। जाइ छी मम्मी। जो चट सिना। भाभी, नाश्ता राखि देने छी टेबुल पर, खा ले। हेतै। जो जल्दी जा। हे। जो ने तऽ की ने तऽ बैठल छी सामान ओरियाबिते सब छै कनिया। जा ने की देखा ने करबै? दूध दूध गरमे काम ने छै। फाटि जाता। हेरो चल ने, तू कहै छी ने जे लड़की पसन्द हेतै, पसन्द हेतै तब ने अगुलका बात देखल जेतै। सही छियै बात। सबसँ पहिने बाबू, हम कनि पेशाब करै छी। जो ने, कर ने रे, कर ने। भरि पेड़ा तऽ तोरा वएह लगल छौ। 4 घंटा से करिए पेशाब, जइयो तऽ 4 घंटा से। 10 मिनट गाड़ी चले नहि छै। ए गुरुजी, रो कहो, तुरंत पेशाब लागि गेलै। तू तऽ तेहन गाममे बियाह करै लए करै छी ने बाबू, गाड़ी एलो है ओते गुरुजी उतारि देलकै। रास्ता रास्ता देखै मे, रास्ता मे छै स्कॉर्पियो वाला। बियाह हम 5 किलोमीटर अलगे मे उतारि देतै। तेना नहि हेतै। सुन ने, रास्ता नहि छै बढ़िआँ, ताहि दुआरे कते दूर 2 मिनट तऽ लगतै ने। हैया बगलेमे छै, चल ने। एहि के राखै छै घर छै लगे। हँ, बगलेमे छै। हमरा चल ने। डर से छुल छुल पेशाब होइ छै, से बात क्या ले बुझै क्या ले छियै। क्या ले क्या ले क्या ले। ताहिमे जल्दी पढ़ल कर। लिखल छै, डॉक्टर कैसे छै? हँ, से तऽ छै। हँ, कहीं सुनै हमरे से छियै उल्टा डॉक्टरो सीधा छै। पूछल। हिम्मत राखबी तब ने डर सकै छै। कथीके डर? कोनो चोरी करै छी? ए, सब बात तोही बुझि लेबही। डर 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 छोड़ दे, कर दे। ओकरो कहलियो पकड़ लेती एक दिन, एकरा छिला मोठा देती सगठे। हम ही जेबै तबे काम हेतै। हमरा बहुते आबैत रहै छै हैं? एतै कहू नहि जे देबै, ककरो पैसे लगै छै तऽ हम की करबै? इएह छै घर घर। हँ छै, देखै नहि छी बैठल छै ओ सब एतै। सब सब तऽ बैठल छै। जेना भरि सब मेजबान सब चलि आबै छै, आवाज एतै ना लगैया। हँ, जेना बजै छै। हँ। हम चलि जेबै। जो नहीं तू खिल लेबी। हैं? जो ने जो। जा दे हमरा भागऽ दे। नमस्ते, नमस्ते। नमस्कार। बैठू नमस्कार। बाबू, हे, नमस्कार। बैठू। गाड़ी से कि ए, पैदल? की कहब यौ, हमरा ई एते दूर रास्ता जे ये हँ बड़ी खराब। एहिना स्कॉर्पियो आबै वाला छै? नहि छै। गुरुजी के कहैत कहैत हारि गेलियै, कहै छै नहि, एहि रास्ता मे हम नहि लए जायब। कनिया, पानि ना ना नहि आबै एक बाल्टी? गाड़ी रोड, गाड़ी रोडे पर छोड़ि देलियै। पानि, हँ, लगे बोतल पिए वाला चीज। रोडे पर राखि देलकै गुरुजी, ओहि ठाम छै। की करबै, कत करोटमे जगह लेलियै, घर नहि बनलै। जो रास्ता छै ओहो एखन फैल नहि भेलै हँ, खाली आबत जाबत छै तखनी छै कि एते एते ईंटाके टुकड़ी यऽ ओहिठिना। आब करबै तऽ करबै की? गुरुजीके देखेलियै, कहै छै नहि जायत एहिमे हजूर न। आब करबै की? कहलियै लिअ, रोडे पर रहऽ दियौ। आ हमरो दुइये तीन गोटे छलियै, एक डेढ़ मिनट लगलै आबैमे। कोन अथी छै? आ गाड़ी खराब भए जेतै तऽ दूटा गड़बड़। खाय जे रहतै एगो, ओ दूटा खाय कऽ धोबि देतै तऽ चलि एतै गाड़ी। छोड़ ने, बियाह धैमे कए लेतै ने, ओ सिस्टम कए लेतै। अथी पूछी ने, टॉयलेट छै? हँ, टॉयलेट यऽ ने समझी। आ, टॉयलेट रहतै ने। आब रहलै उ पेशाब जमाना। करबै, देखा दे। जा जो ना ने, उठा। कोइ कतऽ छै? कोइ कतऽ हे हे, कतऽ बगल छै? ले जो, धप ने जो, टॉयलेट जो। राखब ओहि ठाम। हँ हँ, की धुआ ने, धुआ ने, धुआ ने। बाबू, हँ। कहू ने टांग हाथ धोइ धोइ लेतै। ने लिअ। धोए लै छियै बाप जनम, पानि नहि देखने रही। टांग अपने धुआ गेल एगो। पानि ला कनि बाबू। ना कहीं मनुष्य के लय एतऽ से लायल नहि होइ छौ। लान कनि और, लान कनि। दै छियौ, रुक। हम जाइ छी बाबू, चाय। हेतै हेतै, चाय दे कऽ ने, केना छै, की करबै? हे बा, की नाम भेल है साटा तोहर? सठिया नहि दही। हमर गाँव? हँ। हमर नाम जनरेटर भेल। नटक रस्तामे आब इएह ढोंगा गिरै छै। सरकार जे छै ने फटका छोड़ि देलकै आ गोटका उठबऽ लगलै। ए अच्छा। कहै अच्छा। छै बेसी लोभ बगुलबा कि ना हँ। आ तऽ छने मे पड़न ककुरवा लीना। कको रुपा बेसी लेना। कमेतै, लोभ करतै तऽ अगिला बेर कतऽ जेतै? नहि, सही बात छै। अथी सुनू ने। हँ। टाइम तऽ ओते हमरो पास नहिए छै। हँ, सहिए बात बहुत छै। छुट्टी मिला के लिए किस कारण समय आ समय दोसर छै। आहार कर सरकारी नौकरी जकरी हँ, करे ताहि वाला दुआरे सब। जे छै से देखै सुनै हँ। बात हम बुझिते छी, अहाँ की कहब चाहो ताहो हेतै लाट चाह वाला बात केना छोड़ि चाय दियै? नाश्ता कनि ताबे एक रति लेटो छै तऽ तुरत खेलिया तुरत चलली। से हम देखलू घरमे हम की खेलियै नहि खेलियै, हम देखलियै अहाँ हमरा नहि खेलहा बुझलियै। पिला मुँह हरियरे पर रहै पसन्द छै। जे भए जैतियै ने तऽ गप कने ताबे आगुओ पाछुओ हेतियै, ताबे चाय ताय बनि देखियौ जैतियै। पसन्द वाला बात जे छै ने जी अहाँ आरके कहने छी जे काटे वाला नहि रहलै पसन्द दोसर जी ओ चीज- ओहो भए जेतै, मिल हँ, जेतै, तऽ कनि आब ओहिमे नहि देखियौ छै टेंशन। हमरा बात केना छै तऽ छियै असगरे, कनखिरबिएटा छै, कनखिरबो नहि यऽ हमरा। ए, छै बाहरमे पैसा नहि बुझै हँ, छियै, ओ तऽ होइ छै। कतबो सम्पत्ति रहत तऽ टका फेर टके नहि छियै। ता भेलै हो, छोड़ि मुँह दियौ, ताकै छै। छोड़ि दियौ ने। की मुँह ताकै छै हमर की नहि रे बाप। एगो अंगना मे हो सके हुलचुल लागि गेल एगो। हेतै। ओना अगलुका कार्यक्रम कहिने छै। वएह बात कहै छियै। देखा सुनी वाला बात करू ने। बचिया के देखा देतियै ने, हँ। तकर बाद चाय नाश्ता फैल छै तऽ अपनो के सब कोइ गपो सपो चलैबतियै। देखियौ तऽ गप तऽ हेबे ने करतै यौ, गप जे भेल छै औरो हेतै बहुत। हँ। चाह नहि बाप रे बाप। हे तेरी, अहाँ तऽ हमरा मुँहे पर टोकि कतऽ जाइ छी तू? जे ने दही, हे तेरी ए बाप। बैठ ना, सुन ना, आबै छियै। बैठ तऽ जाते पेशाब हत्तू कल। एहन एहन धिया पुता के नहि लाउ समझी, चारि गोरा बैठल छै समझी, अहाँ काटै वाला छियै ओतऽ सँ? नहि छै काटै वाला? एक तऽ ओ घोड़ा हेबे कर छै कुटुमैती वएह तहिना। भाँजै छै ले ले। ताहि दुआरे समझी तऽ छेबे केलियै, आओर जब बनि जेबै बाप कोनो लव भेलै पुरान भए जेतै लव। हँ, नाजा अथी, के पुरना अहाँके के नाजा बचिया पर बदलि अहाँके जेबै। बचिया तऽ डॉक्टर छियै। छियै ने। छियै ने। देखियौ तऽ एखन ये कामे पर वएह दुआरे हम बेसी दिमाग लगेने छी जे भए जेतै ने। निकला है छै। हँ, ओ जे भए जेतै ने तऽ चाह नहि भेल गे। छोड़ि दियौ। तेरी की कहब हम, माथा हड़बड़ नहि खराब है, करू। क्या बच्चा भेलै? सबके चाहे हड़बड़। बादो में हेतै नहि कोनो बात, आगा निकल। तू एलही की करै लए से पहिने कह दे। आँय? तोरा कहने रहियौ चल लड़की देखियऽ। इएह खाली खाली पेशाब 2 मिनट होना। एहि दुआरे डॉक्टर अपना तऽ एस एल सी फेल छी आ हमरा चाहै छै डॉक्टरनियो भए जेतै जे तोरा इलाज करैत रहतै हरदम, तोरा इलाज पेशाब करैत लगतै तऽ नहि करबै। हँ गो, ठीके कहली। तू ओहीमे केने रहि गेली, टॉयलेटेमे 10 मिनट करिते करिते रहितियै तब बहरै। आइ यौ, कहैके मतलब ओ जे उठैए फूल दऽ कऽ जाइए या फूल दऽ कऽ आबैए, ओकरा कोनो शिकायत छै कुछो भेल नहि छै? नहि नहि नहि। बसबा बड़े उठ बैठ करै ओ छै। लेहा लेलकै भोरे। अच्छा। आ तते पानि ढारलकै, अपना घरमे लगल छै ने ओ धारा, की कहै छै, बुझे गेलियै। अंधुन लेहेलकै आ पानि देखै छियै ने कते पियै छै। मिन हम वाटर कहलियै पेन कोनो तरहक हे, लेकिन नहि, एहन नहि। सबके लए कऽ नहि चलू संगमे, हम पहिने कहि दै छी। नहि तऽ से कहलियै जे समधी साहबके टॉयलेट छै। कनिया। हँ माय। अने आब ने। कथी भेलै? अखन धरि दया नहि एल, छोरी लए फोन करह ने, मर मेजमान आबि कऽ बैठ कऽ मन उगता गेलै ओहि उहे सब। तऽ आँय? कते लेट भऽ गेलै। एहन कऽ कहने रहियै गे बच्चा गे, चप सीन चलि आबिह बेटी। हेलो बुआ, जल्दी आउ ने, मेहमान सब आबि कऽ बैठल छै दूरा पे। हँ हँ हँ, जल्दी आउ हे, 10 मिनटमे चलि आउ। के कहि ने दही आइ जे कनि रति सवेरे हमरा छुट्टी दिअ। हँ, कहि दियौ ने सवेरे छुट्टी दै लए। हँ हँ, होतै, जल्दी आउ। अबैए माइ, कहलकै आबै छै? निकलि गेल छियै। लेट भऽ गेलै तऽ हम नहि मेहमान सब आबि कऽ बैसल है दुआरा पे। कहलहुँ जे आब देख सुनि लेतियै, टाइम कते भए गेलै से कहू तऽ। हे यौ, ओहन के कहने रहियै, जते जाइ नहि छलै तते कहियै जो आ जल्दी हाजिरी बना कऽ या आइ नहिए जैतियै तऽ की भए जैतियै? आब की करबै हम? जे बुझल के मेजमान सब आबे वाला छलै तऽ लेट भए गेल ने, उएह दुआरे कहलहुँ जे सबेर सकाल गेलियै तुरंते घुरि जैतियै। लेट नहि भेल, हैया देखियौ चलि गेलै ने, अहाँके कहै छी कोन टाइम देने छलै तऽ। हँ तऽ बोलो ने एहिठाम तब। एहि ने बोलेबै? हँ, हँ, तऽ ए बोलो। दा गे, एहि दे ने या एतऽ एतऽ बैठ, एतऽ। नमस्ते। नमस्ते नमस्ते नमस्ते। देखियौ इएह छियै, कुछो भाइ कुछो। चल लाइ बुआ। नमस्ते नमस्ते नमस्ते। नमस्ते। नाम भेल बच्चा? फुलचोभी कुमारी। अथी नहि सुनलियै, फेर से एकटा कहियौ तऽ अपन परिचय। डी आर फुलचोभी कुमारी। बाबू, हँ। ई अपना जातिमे नहि आ ई कोन डीआरमे चलि एलै बियाह करे लए? बुझै छी अपना जातिमे मंगनीमे वैल्यू खराब करै छी। ककरा कहै छै डीआर? डी आर माने डॉक्टर। पढ़ै लए दैत रहियौ तऽ एस एल सी मे तऽ 7 बेर फेले भेली। डीआर माने डॉक्टर। हँ, चुपचाप आब हम पूछै मुँह बंद छी कने। अथी कए भाय बहिन छियै? 2 भाय बहिन। दुनू बहिने छियै की? हमरा से जेठ एकटा भाय है आ हम छी 2 भाय बहिन। इंजीनियर छियै बौआ, एहि डाक्टर भेल। लगानी तऽ धिया पुता मे अहाँ बढ़िया। बिल्कुल बाँस गाछी बेच कऽ लगा देलियै। नहि तऽ नामो अहींके हैत ने, या, एकटा जे इंजीनियर भगवान एकटा करे। डॉक्टर, बहुत बढ़िया बात छै, फैमिली बढ़िया छै। लेकिन बीचमे एकटा प्रोफेसर छुटि गेलै, बुझबे नहि करै छै। कहलियै 2टा सारि रहितियै, अथी एकटा अपना रहितियै, एकटा सारि रहितियै। ससुरारि बिना सारिसँ नहि ने होइ छै, बुझबे ने तोरो। तू कतऽ से लाबते ओ धरती के तर कीन से? कऽ लाबतै। अथी बाबूजी के नाम नहि बुझलू? प्रोफेसर हमरे नाम दसन छियै ने, प्रोफेसर छियै ने। हँ बाबू प्रोफेसर छलै पहिले। रिटायर छै। भए गेलियै ने, बहुत पहिले भए गेलियै ने। हूँ, प्रोफेसर कहलकै बूढ़। बाबू हम कनि पेशाब केने आबै छी। देखै छी हमरा कनि दोख देतै। कहलहुँ ने कोनो तरहके गड़बड़ी हौ ने, नीकसँ देखा दियौ ककर के छियै आ नहि छियै। हमरा तऽ लगैए इलाज पूरा करबै। खानदाने नहि, एहिमे एकरे नहि मे प्रॉब्लम। प्रोफेसर इंजीनियर डॉक्टर, तब हमरा आओर पैसा बढ़ि गेलै। अहाँके जे छै ने ओ नहि छियै अपन दोसरे। नहि कोइ छियै, कोइ अछैते औरदा मरि जेतै, ठीक नहि ने मरे वाला भेलै। भाँज वाला चीज नहि छियै उ। पापा नहि भेल? भए गेलै की जा, तऽ जा। पसन्द भेल। हँ, हँ, देखलियै एकदम बढ़िया। ने सुनू कहै छी, हँ भए गेलै पर आब सब कोइ छेबे करियौ, अहूँ बात फैमिली बढ़ाउ। के लोक सब छेबे करे। हँ आब बुझियौ तऽ हमरो सबके ई आब सब देखा सुनी कोइ नहि एतै। कोड भाषा जे छै हँ से अपनो आरके जे छै अतने गोड़ा बुझियै। हँ अच्छा बाद बाकी ओहो गाम से 10टा सर समाज रहते, हमरो लेल रहते, के ओते फैलास करके कोन जरूरी? हँ नहि बुझलियै? हँ हम दहेज के बुझियौ तऽ ओहिनाते बहुत खिलाफ लोग छी। तऽ देखियौ नहि करबै तऽ हेतै कतऽ? बहुत खिलाफ, दहेज के बहुत खिलाफ लोग। लेकिन अपनो आरके दुनू समझी में जे गप भेल ओते मतलब दिअ पड़त। ओ खर्च बर्च भए बुझि जाइ छै। गेलियै। खर्च बर्च भए। ओना तऽ कहलहुँ ने हम जे दहेज के महा खिलाफ हम। वएह अपना सबके जे गप भेलै 10 लाख टका आ बाबू एकटा अपाची गाड़ी छोड़ि देली। हँ, 2 तोला सोना और किछो नहि। और हम की मांगे? नहि तऽ हमे काटलहुँ उ गप, बुझै छियै ओते तऽ कम्पलसरी छै, दिअ पड़ै छै तऽ ओ दहेज भेलै कोनो? आहो पापा, हँ हम तोरा के बीच में 2 शब्द बजि सकै छियै? मतलब बजबही ने, की होइ छै, कोनो बेजा कहलहुँ यौ? नहि नहि बाजू, अहाँके जे मन लागे जे बाजि सकै छी, सब अपने फैमिली बुझियौ छियै, नहि कोनो बात। एकटा बात अंकल हँ हँ कहै बाजू। के लागी तऽ सॉरी, लेकिन हम कहै लए चाहै छी। बाजू एकदम बाजि अहाँ सकै सब जे दहेज मांगै छियै, कोन आधार पर हमरा से दहेज मांगै छियै, हमरा से कहू। की समझी दहेज मांगेलू हम? नहि कहै छियै ओना दहेज के तऽ हम खिलाफ अपने होइ छै। खिलाफ लोग छियै। नहि तऽ अपने कहै छियै 10 लाख टाका, 2 तोला सोना, से सब कहि रहल छी। आ बुझल ने बच्चा, ओते खर्चा बर्चा भए जे दुआर खर्चा भेलै, ओते तऽ दुआर गाड़ी खर्चा। घोड़ा करऽ पड़ै छै। 10 कुटमी में बहुत बात होइ छै। दिअ दहेज नहि- पड़ै छै दै गे, गाड़ी ताड़ी दिअ पड़ै छै। हँ पापा तू चुप न, एक क्षण हमरा बात करऽ दे। हेतै। ओ दहेज नहि भेलै। लड़का कते पढ़ल छै? लड़का के भेलै? इहे छी ने? नहि नहि एल छै लड़का छोड़ा ने, लड़का छै ने। नहि ठीके छै, बड़ी पढ़ल ठीके पूछै हमर ननैद, लड़का कते पढ़ल? लड़को पर नहि काटऽ पड़त। पढ़ल छै, मुल्क पढ़ल छै। कते पढ़ल छै, की करै छै? पढ़ल छै ने, पढ़ल छै ने जरा। एकदम एकदम एकदम। मुल्क पढ़ल छै। इंजीनियर, ओ सिविल इंजीनियर के छै। मुल्कक पढ़ल छै तऽ एकटा ओकर अथी हेतै ने जे कोन पढ़ाइ पढ़ने छै, कोन हेरो, पद तू पर चुप छै। ने हेरो, हेरो तू चुप हेरो। सिविलिंग इंजीनियर नहि कहै छै, सिविल इंजीनियर कहै छै। कथी लए ओना करै जे छै? महादेव के पूजा अथी, करै छै बैठ ने, जाओ, बैठ तकरा जाओ, कहै बैठ छै जाओ, बैठ जाओ, शिवलिंग। बैठ जाओ। शिवलिंग बैठ जा बच्चा, बात कए सकै छै। बुझै नहि छी तऽ कथी लए बजैत रहै छी? हम कहै छियै कोन आधार से अहाँ सब दहेज मांगै छियै, चाहे 10 लाख टाका मांगै छियै हमरा सबसे? मांगै नहि छै, वएह कनि मनि हँ तऽ कैला खर्चा पड़ै छै एहि दुआरे जे आब देखऽ बेटाके पढ़ेलियै लिखेलियै, वएह कहलियै जे पढ़ैमे खर्चा भेल छै, मूल कऽ पढ़ना छै। कते? आब जेना मैट्रिक कहै छै ने, मैट्रिक SLC। हँ हँ, वएह एस एल सी। हँ तऽ ओ 2-3 बेर देलकै, आब 5-6 टा मे कहै छलै, कहै छलै लागि गेल छै, लागि गेल छै, से कहै छलै। कहलियै नहि, तब तऽ मूल कऽ पढ़ि लेने छै, 5-6 टा मे लागि गेल छै तऽ कम आ पढ़ि एकटा बात हम पूछी अहाँ सबसे? पूछब। अहाँ सब बुझाइए कि सब मूर्खे छियै, कोइ पढ़ल व्यक्ति नहि छियै ने? अपनो हम पढ़ल छियै, जमाना के पढ़ल लिखल हम दू छी। तीन क्लास फेल हेबै अहाँ से ने? नहि ओहिसँ बेसी तऽ नहि, नहि। हम जानै छी इंग्लिश। ओ बात कनि सब मनि। छोड़ू, एकटा बात सुनू अंकल, हम कहै छी जे अहाँ अपना बेटाके पढ़ेलियै लिखेलियै, ओहिमे खर्चा भेलै। हमर मम्मी पापा जे हमरा पढ़ेलकै लिखेलकै, डॉक्टर बनेलकै, ओहिमे हमरा खर्चा हमर पप्पा मायके नहि लगलै? जे अहाँ सब हमरा से दहेज मांगे छी हमर पापा से 10 लाख टाका 2 तोला सोना, तू कतऽ से लाबि कऽ देतै? अहाँके बेटा पढ़ल छै ने तऽ ठीक छै, हम मानै छी, हम दहेज देब 10 लाख टाका, लेकिन 10 लाख टाका दहेज दऽ कऽ भी हम अपन माय बापके कमा कऽ खिएबै, अहाँके फैमिलीके नहि, आ अहाँके नहि, अहाँके बेटाके नहि। अहाँके बेटा अहाँके कमा कऽ खियात। मंजूर यऽ तऽ ई रिश्ता फिक्स करू, आ नहि मंजूर यऽ तऽ छोड़ू। ई कोनो बात भेलै समझे? आब देखियौ मान ले आ तोरा संगे यदि बियाह हेतै हमर बेटा के तऽ तू ने बस भऽ नहि तऽ हम अहाँके बेटा से कथी में कम छियै? हम से नहि बुझै चाहलियै। एकटा बात डायरेक्ट गप देखियौ, अहाँके बेटा से हमर ननद बियाह नहि करत, कैलो नहि करत, तऽ अहाँके बेटा मैट्रिक पास मत रहिए ना। आब ओहो फैले छै। आब ओहो फैले यऽ तऽ फाइल केना के भेलै? 5 6 ओ टा तऽ विषय हमर में ननद लगल छै, एने फाइल सुनू केना ने, भेलै? अहाँ हमर ननद के लागिए नहि यऽ अहाँके बेटा, बुझलियै? ताहिसँ नीक हम कोनो दोसर लड़का के देखबै। ठीक है, अहाँ सब जा सकै। मंडी से 1 साल पढ़ के एलै, मंडी से पंजाब, पंजाब में पढ़ैत रहे मंडी में। की पापा कथी भेलै मेजबान सामने में? कथी ले मारै मेजबान सामने एक तऽ उजरल जाइ छै आ तो और तू बीख घोरी कथी लए मारै छियै? कहै छै मंडी से पढ़ि के छी? मारै ककरा दे? तोरे दे। तऽ केना ओना जे गड़बड़ छै। उजरल जाइ छै। मंदी के नाम कथी लए लै छी? मंदी के, मंदी के नाम कथी लए लै छी? गेल रे। अहाँ सब कथी ड्रामा फसाइ छी? लड़ाई झगड़ा नहि करू, चुपचाप बैठ के चलू। ओहिना आइ छै, ओहिना आइ छै। समझाबै छै ओकरा। देखू अंकल, मारि देलकै। तोरा कोई जरूरत नहीं छै झुकै के, बुझला अंकल? हम अहाँके बेटा से शादी नहीं करबै, अहाँ अपन बेटा के लऽ कऽ जाउ घर। नहि नहि, तेना नहि हेतै, सुन ने। नहि, हमरा नहि पैसा कौड़ी के बात घरे से खर्चा करबै, बुझै छियै ने बात हमर? जरूरी नहीं है। घरे। कहै छै कि दहेज नहि लै छै, दहेज के खिलाफ छी। हे आदमी दहेज के खिलाफ छी? हाँ, 10 लाख रुपया मांगिए लेतै, दहेज के आब खिलाफ कथी देखऽ छियै? कनिया, आब बुझि गेलियै जे ओ तऽ सही ओ मे हमर अनामी केने छै। नहि, ठीके बुझलियै ने? छै जे हमर लड़का के पढ़बै में खर्चा छै तऽ लड़कियो के पढ़बै में खर्चा छै। हैं, लड़का ताहि के कथी दुआरे। खर्चा ये यौ? सरकारी से पढ़ेने हेबै जे पैसा लागल नहि हैत अहाँके मैट्रिक करबै में। भाषण कर छियै अहाँ। लतो कपड़ो एकेटा पिन्है छै, पेंटे आब जींस। धिया एक पुता बात छियै, सुनि लियौ, बैठ ये ना सुनू, हम कथी कहै छी, अहाँके कान खोलि कऽ सुनि लियौ। लड़का के जते पाले पोसे में खर्च नहि पड़ै छै ने, ताहिसँ बेसी लड़की के पड़ै छै। ओकरा सिंग की कहै छै, मेकअप चाही, केशमे तेल चाहबे करी, लड़का नहि लगेतै तऽ चलतै, बुझलियै? सुनू ने, बनल घर कथी लए उजारै छियै? भेल कुटमैती कथी लए उजारै छियै? भेलै जे कुटुम तऽ पहिलेसँ छै, बुढ़बा छियै ने, आ ओकरा लव पुरान कहलियै, पुरान छलै, ओकरा नयामे बदलि दियै। जरूरी नहि है, हमरो घर बुझलियै? देखले छै, हिनको घर देखने छियै, नहि बुझलियै? देखल छै हम ने। अहाँ सबसँ हाथ जोड़ै छी, प्लीज हम शादी नहि करब। पापा, तोहर पैसा कहलियै खर्च सुन मे सुगंध भए जेतै। सुनू ने। नहि करतै, चलू चलू तुम। हमे की कहलू? की? आब तऽ घरे घर बढ़ा गेलै, सब एके पढ़ना पढ़ा लगलै। सुनू ने, तऽ मिला हम मिला विचारै छियै मिला कऽ आ तब हम एक दिन आबै छी अहाँ लग, ओहिठिना बात सात हम ओहो तय कए ठीके लेब। हेतै। बुझलियै? आब अहूँ कहै बेसी जोर देबै या नहि मिलेबै लेकिन बला। हँ। हँ। ओ जे छै ने, जे कनिया के खर्च लगतै ने, सारा चीज हमही तीरबै, ओते छै सम्पत्ति। दिअ पड़तै डाक। अहाँ नहि ने छियै। एको टका ने खर्चा नहि नहि करब। से हमरो जे करतब। आब बुझि गेलियै सहिए मे। हमे नाश्ता सुनू ने, देखै छी कनि। सहिए मे छोड़ि जे दियौ, आब नहि दहेज खेबै। लै छै, ए, रुकू ने, जते दहेज लै वाला के दै वाला के कानून नियन अपराध छै। छै हमरा लेकिन हाथ कहलियै जे कनि मनि एना ओना घर मिलानी भए जेतै, लेकिन ओहो लेने आब बुझियौ तऽ गड़बड़े। सहीमे ओ बचिया जे अहाँके बेटी कहलक, पढ़ल लिखल छै बहुत तऽ बढ़िया उच्च विचार के। कहू तऽ कते एते जाउ, डबल कुछो ने, एकदम सेटिंग करो, जाउ। हेतै भए छुछे कए लेबै छुछे? हेतै हेतै। हँ, तू की अच्छा कहली? बैठू अहाँ सब, हम नाश्ता के जोगाड़। भैया गो। कथी कहली? वएह बात एकरा कहै छै, ई जे कहै छै पढ़ि कऽ गेल छै ओतऽसँ मंडीमे से, लाज होइ छै ने रे? मंडी में कोन पढ़ाई छै? मंडी में ओहिमे तऽ धान बोरा गहूम उगै छी। बोरा उगै छै। गेल रहियै 3 महीना देखै सुनै लए तऽ एकर मन बुझि भेलै 3 महीना पढ़े लए आ गेलै। ओतऽ नहि गेल रहै? कतऽ? दिल्ली आ ओ सेलर मे। सेलर मे तऽ नहि गेल रहै भैया? गेलियै। देखै लए गेल रहियै कि काम करे लए? काम करे लए गेलियै। कही ना, कही ना। हटा दा, दै दै पकड़ दै आबऽ दे। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।